माँ के दूधबा से बढ़ के आतवन मिठाई नहीं खे कि माँ के दूधबा से बढ़ के कवन मिठाई नहीं खे। और की कहलखिन किया ओया भागा बाटे जिनका घर में माई नहीं खे। ओया भागा बाट जिनका घर में माई नहीं के। ओया बाटे जिनका घर में माई नहीं खे। ओया भागा बाट जिनका घर में माई नहीं के। माँ के दूधबा से बढ़ के कवन मिठाई नहीं खे। माँ के दूधवा से बढ़ के कवन मिठाई नहीं के। ओया भागा बाटे जिनका घर में माई नहीं खे। ओया भागा बाट जिनका घर में माई नहीं के। ओया भागा बाटे जिनका घर में माई नहीं खे। ओया भागा बाट जिनका घर में माई नहीं के। किया कवि लिखल के लिए श्रोता भगवान जय हो। माँ के लिए दू भजन, दू लाइन के भजन लिखल के लिए किया दूधाबा पिया के पोसली हो, दूधाबा पिया के पोसली देहो सुकुमार माई जैसन हो। आर के करी दुनिया में प्यार माई जैसन हो। के करी दुनिया में प्यार। दूधाबा पिया के पोसली हो, दूधाबा पिया के पोसली देहो सुकुमार माई जैसन हो। के करी दुनिया में प्यार माई जैसन हो। के करी दुनिया में प्यार। माई जैसन हो। के करी दुनिया में प्यार माई जैसन हो। दुनिया में प्यार। माई के अचारा में ममता की छाँव हो, देवता भी पूछले बाटे माई के पाँव हो। माई के अचारा में ममता की छाँव हो, देवता भी पूजले बारे माई जी के पाँव। बिना माई पूछले कहाँ पाहो, बिना माई पूछले कहाँ बा देह कल्याण माई जैसन हो। के करी दुनिया में प्यार के करे दुनिया में प्यार। माई जैसन हो। के करी दुनिया में प्यार माई जैसन हो। के करे दुनिया में प्यार। बोल प्रेम से सच्चे दरबार की जय हो। शेरा वाली मैया की जय हो। और आइए ये धर्मवीर कुमार के सुपुत्र हैं। धर्मवीर कुमार के सुपुत्र की भी ओर से भगवान के दरबार में 10 रुपया के आशीर्वाद है, दान है। बहुत बहुत धन्यवाद। और आइए आप हैं पाहुन श्री किशोर शर्मा सितवाही। आइए आप हैं किशोर शर्मा, आदर्श ग्राम सितवाही निवासी हैं। आइए इनकी ओर से मैया काली के दरबार में प्रांगण में उदार हृदय के साथ शानदार 101 रुपया के आशीर्वाद है, दान है। माँ काली इनकी झोली को भरे रखे ताकि इनका दिया हुआ दान सार्थक हो। जय हो दानी दाता की जय हो, आपके समस्त परिवार की जय हो। और कहना है हे के बरिया आहे खोलू हे हे मैया, हे के बरिया आहे खोलू हे मैया। अहे दानी अइला तोरो दुआरिया के बरिया खोलू हे मैया। अरे दानी अइला तोरो दुआरिया के बरिया खोलू हे मैया। के बरिया खोलू हे मैया, के बरिया खोलू हे मैया, के बरिया खोलू हे मैया। आहे दानी अइला तोरे दुआरिया के बरिया खोलू हे मैया। खोलू हे बोल सच्चे दरबार की जय हो। और आइए ये हैं हमारे चुन्नी दीदी। आइए आप हैं दान के ओर में हमारे चुन्नी दीदी, इनके ओर से भगवान के दरबार में आशीर्वाद स्वरूप 21 रुपया के दान दिए हैं। समस्त मंडली की ओर से चुन्नी दीदी के चरणों में कोटि कोटि नमन, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आइए माँ से कामना करता हूँ हे मैया, आहे दान के तू हे तुअरियान मैया के, आग लक्ष्मी के बीरन बेगारी है, हे लक्ष्मी गई भी राजा बेगारी है। कालिया के भोलैया के पांचों बही दिस है। भाग्य पास गेता हिना मागे रहिया, आगे दुर्गा गया साबर मैया गे, हे रही मैयो गे साना मुकता हिन मोन गे। मैया के माता के सानम। बोलो जी प्रेम से। श्री दाता धर्मराज की जय। श्रोता भगवान जय हो। प्रसंग का और ध्यान दबा। हाँ। श्रृंगार हरिया के बेटा रणजीत कहिए बाबा यो, हे बाबा, यदि भूख यहाँ के लागले तो हमरा ऑर्डर दियो बाबा। हाँ। अहाँ के हम आइ पुनीतपुर नगर में 12 बरन के जात बसै छी बाबा, जेकरा कन मन अहाँ के भावते ओकरा कन से नैन के हम भोजन करा देबै। श्रीकार हाँ। ब्राह्मण बाबा ओही समय में कहिया हे हो रणजी रणजीत रंजीत, ए सुना सुना, आय भगवान हमरा तोरा माता पिता के हाथ से हमरा भोजन प्रसाद लिखल कैया। जय आए। आह हे श्रृंगार। और देखिए आप हैं दान के ओर में, ये हमारे सुमन दानवीर यूट्यूब चैनल के प्रोपराइटर अरुण शर्मा के छोटे भाई विपिन कुमार शर्मा। और आइए आप हैं हमारे सुमन दानवीर यूट्यूब चैनल के प्रोपराइटर अरुण शर्मा के छोटे भाई विपिन कुमार शर्मा राज मिस्त्री। जय हो आए। आइए इनके भी ओर से भगवान के दरबार में 21 रुपया के दान है। बहुत बहुत धन्यवाद। माँ काली आप पे दया बरसावे ताकि आपका दिया हुआ दान सार्थक हो। जहाँ कहीं भी कीर्तन भजन हुआ करते हैं हमारे विपिन बाबू कुछ न कुछ अवश्य दान दिया करते हैं। इसलिए माँ के चरणों में कहना है क्या हे हो भोला बाबा भंडार के भैरिये अति हो। हे हो भोला बाबा भंडार के भैरिये अति हो। कान का दीप सरस्वती माँ जलई हो। तन से न भूलियो मन से न भूलियो धर्मराज के भक्ति करी हो। जय हो आए। हे ये बाबा भगत ये बासन आए जय हो। आय बसैया समाज बाबा, हे हो बसै तुलारुआ कालिए कालिदा कालिदा। हे ये बाबा भगत ये बसन हे समाज बाबा भगत जी समय। जाओ जाओ। आय बासैया हो समाज बाबा, समाज बाबा। आ बसै दुलारुआ काली हे कालिदास। और आइए आप हैं दान के और में लुखरी देवी, आदर्श ग्राम हरेवा निवासी है। जय हो। आइए आप हैं लुखरी देवी, ग्राम हरेवा निवासी, इनके ओर से भगवान के दरबार में 51 रुपया के दान है। माँ काली आपके मनोकामना को पूर्ण करे, माँ सरस्वती आपके परिवार में ज्ञान के दीप जला दे, बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो। आए। और अभी आप लोग हमारे यह प्रोग्राम को लाइव देखना चाहते हैं घर बैठे, तो आप लोग YouTube channel के माध्यम से हमारे YouTube channel Saroj Panjiyar search कर करके यह प्रोग्राम आप लोग ऑनलाइन YouTube channel के माध्यम से अपने मोबाइल में देख सकते हैं। बहुत बहुत धन्यवाद। हाय जय हो। संत श्रोमणी श्रोतामंद आए। रणजीत कहैया बाबा बाबा यो। हे उतर दियो बाबा, अहाँ जकरा कन से बाबा ये, अहाँ जकरा कन मन अहाँ के भावते ओकरा कन जाके अहाँ के भोजन हम करा देबै। हाय आए। हे बाबा धर्मराज बाबा ब्राह्मण रूप में कहे रंजित हो, नहीं नहीं आए भगवान तोरे माता पिता के हाथ से हमरा भोजन प्रसाद या ठाकुर जी ईश्वर उपरस लिख के भेजल के लिख दिल गई हो रणजीत हो। आज तोरा माय बाप के हाथ से हमरा भोजन प्रसाद लिखने छै, तोरे माता पिता के हाथ से हम भोजन करबा। हाय आए। रंजीत हे हो चल जा सुंजागर बाजार my lack लायानी ले जावा हो रणजीत दुलरुआ। संत श्रोमणी श्रोता बाबू जय हो। रंजीत कहिया बाबा हम केना जेबै? केना हो? कल के की है कोनो दिक्कत? कल के हाँ बाबा, कल के कौन दिक्कत? जय हो। कल के बाबा हे हो my बाप हमारा जय हो। बाबा हो हे हो घर के रखबारी देने गेले गेलैया। बाबा हे हो my बाप हमरा घर के रखबार देने गेले आ कहने गेले रे रंजीत हम सुंदागर बाजार सूप दला डौरी बेचै ले जाइ छियौ। जय छियौ रे दुलरुआ। रंजीत रे जय हो। हे रे तोरा हमें घर के रखबार देने जाइ छियौ। रंजीत रे गली कोनटा में चारो बगल नामी नामी कैम लारल छै। ए रे एको गो कैम यदि चोरी भए जेतौ त रंजीत मार के पिठिया रे खैर न देबौ रे। अरे रंजीत श्रोता आइए ए देखियो रंजीत के कहिया रंजीत रे ई जे बात तू कहै छै तऽ ठीक छै, लेकिन हे रे रंजित, हम 7 दिन 7 रात के भूखल अठमा उपासल तोरा द्वार पर एलियौ ये। हायो। रणजीत रे न जल के काया भगवान दुनिया में दिल छै रे दुलरुआ रे। कुर्सी दान दे, दू चार गो यहाँ बगल में बैठ। रंजीत हे रे, अन्न जल के कया दुनिया संसार में परमात्मा बनेलकै। आज तोरा द्वार पर हम भूख प्यास के कारण प्राण जो तेज देबौ रंजीत। हाय आय। हे रे तोरा माय बाप के ब्राह्मण बांधल गजैतौ। लेग जैतौ रे रणजीत दुलरुआ रे। अरे रंजीत, तोरा माय बाप के ब्राह्मण बांध लग जेतौ। ए कहलकै केतनो तीरथ गंगा तोहर my बाप नहीं तो रंजित, लेकिन तोहर my बाप के ब्राह्मण के बाध नहीं छूटतो। नहीं छूटता हो दुलरुआ हो। आहा। रंजित मन मन सोचे, विधाता आब की करबे, आब त जायल होते। रंजित बालक सरकार चलि गेले। बाबा लुंग से हट के डेढ़िया पर्दा लाय के खार भय के नजर बरनाय कहिबे लगले, भगवान आय। हे हो की जान के लिए जय हे की चोर छिकई की चना डाल छिकई। छिकई हो समाज बाबा हो। कि जाने के लिए कि चोर छिके कि चंडाल छिके, हमरा जाबे देते हमर सब धन संपत्ति लूट के भाग जेतै। हाय आय। श्रोता बंदो बाबू सब कहलखिन ये सब नाच नचाए आय। आहो राम गोसाई, अरे नाचत है मरकट के ना। ये आय। बाबू सर, सब के लीला ई परमात्मा रचलखिन, अजब गजब के लीला रचलखिन ये श्रोता बाबो। हाय। एहि संसार में आइ रंजित के मनसा के जाने छे कल के महावीर जी। हे यो बजरंग बली। ए महावीर जी, आय। सुनियो हे बजरंगी पवन कुमार, अहो लक्ष्मण बचाबै के अलग भुजगा, आहो राम दल में गजब ढागले हो, राम दल में गजब ढागले हो। राम दल में जुलुम भगले, दल में जुलुम भगले हो। हे बजरंगे लगो जोगा लक्ष्मण बचाबो लगो जोगा, राम दल में जुलुम भय गेले हो, राम दल में गजब भय गेले हो, राम दल में जुलुम भए गेलै हो, रामा दल में जुलुम भए गेलै हो, रामा दल में जुलुम भए गेलै हो, रामा दल में जुलुम भए गेलै। और आइए इसी बीच आप हैं दान के ओर में हमारे राकेश कुमार शर्मा की सुपुत्री आइए आप हैं दान की ओर में राकेश कुमार शर्मा की सुपुत्री, जिनकी ओर से भगवान के दरबार में शानदार 50 रुपया के दान है, आशीर्वाद है। मैं माँ काली बाबा धर्मराज से कामना करता हूँ, ए ठाकुर जी इनकी मनोकामना को पूर्ण करेंगे ताकि इनका दिया हुआ दान सार्थक हो। जय हो दानी बबुआ की जय हो, आपके समस्त परिवार की जय हो। जय हो। आइए कहना है हो जियो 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 बबुआ खूब जियो, जियो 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 बबुआ खूब जियो। हाय जियो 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 बबुआ खूब जियो, जियो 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 बबुआ खूब जियो, जियो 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 बबुआ खूब जियो, जियो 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 बबुआ खूब जियो। हाय जियो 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 बबुआ खूब जियो, जियो जियो हाय जियो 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 बबुआ खूब जियो। हरि भजन रस, हरि के भजन रस पियो रे पियो बबुआ खूब जियो, जियो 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 खूब जियो, जियो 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 बबुआ खूब जियो। हरि के भजन रस घोर के पियो ओ हरि के भजन रस, हरि के भजन रस पियो रे पियो बबुआ खूब जियो, हाय जियो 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 बबुआ खूब जियो। हाय हाय जियो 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 बबुआ खूब जियो, हाय जियो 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 बबुआ खूब जियो, हाय जियो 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 बबुआ खूब जियो। जियो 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 बबुआ खूब जियो, जियो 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 बबुआ खूब। बोल सच्ची दरबार की जय हो, मैया काली महारानी की जय हो। हे जय हो। आय हे सकल समाज बाबा श्रोता बाबू जय हो। आय धर्मराज बाबा उस समय में रंजित के अपन माया के देखलावे, अपन रूप के छोड़े, ब्राह्मण की रूप जे धरने रहे सरकार, वृद्धा के रूप धरे, वृद्धा के रूप छोड़े, रंजित के रूप धारण करे। रणजीत रूप धर के घर के हो राखा गेलैया समाज बाबा। रंजित जे इतना व्यवहार के देखे श्रोता भगवान आय। लोकल जोड़ लेल के हाय के देवी घर के माँ जगदम्बा जय हो। माँ गे नहीं चोर छिके हमार नहीं छन डाल छिके। जय हो। आ साक्षात गखुल के भगवान हमरा द्वार भगवान छिकैयो श्रोता बाबू से। आ रंजित बालक बांस के बसिया जे my ओकर अरबा अरबेन खा के माता पिता बना देने रहे, हाँ। ओए बांस के बसिया के सरकार हाथ में ले के दरबर मारने सुंजागर बाजार चल गेला। चल दलकैया समाज बाबाया। सुंजागर बाजार जहिना रंजित बालक जुमे बांस के बसिया के मुख में लगा ललके। हाय आय हारे बांसिया बाजा रे दुलारुआ हार दिल धारा आका बईने बाबूरी जय हो भाई। चलल बाबू रे सुंजार गरबा हजार रे। ए बसिया बाजा भैया राजे। श्रृंगार और ये राकेश कुमार शर्मा के सुपुत्र, ये हमारे दिनेश बाबू के पोता, इनके भी ओर से भगवान के दरबार में उदार हृदय के साथ शानदार